आप ही खिलाएंगे हमको, हम रुके हुए हैं आप ही के लिए। मुँह में कर खुआब। नहीं नहीं, मुँह में नहीं कर खाए, अहाँ परसि देब तऽ हम खा लेबै कर खाए। कर नहि खा सकै छी? हँ हँ, खा सकै छी। राघव के दियर लागब। हँ। हँ। तहन अहाँके नहि बजेतै, ककरा बजेतै? बाप रे, ज्यादा ही आवेश कर दिए। देखियौ, एकटा भौजी भात दे पर रहली। भौजी, ए ए ए, एना एना एते प्रेम नहि करू, बस भऽ गेलै। ए रुकू रुकू, ये ये, अरे यार, कम कर दिए। एक बेर अनली है, दोबारा अनली है मौस जाकऽ माछ भात कहलखिन है। कहलियै ने हम मौस भात। अहाँ मौस के प्रेमी छी ने? स्टेशन पर एलहुँ हेँ, मधुबनी स्टेशन। एतऽ अखन जे नहि भेटत, केहन मोन होइत रौ? के कानून बढ़ल यहाँ जे हम अपना हिसाबसँ पान लगबायब, से कही ने। ओकरा दऽ दियौ, बहुत दूर से लिअ। हँ, बाहर रहै छै ने ई सब। गुजरात रहै। बैग एकदम सही कहलियै यऽ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। और हम जा रहल छी फेर अपन नानी गाम। तऽ मूड़न छलैए, नहि जा पेलियै, मतलब टाइमपर। आब साँझ भऽ गेलैए, तऽ भोज भातमे जेबै, तऽ चलू, चलल जाय। ओतबो साँझ नहि भेलैए, 4:30, 5 बाजि रहल छै। सबसँ पहिले तऽ गाड़ीके धोएबै, कियाकि बड्ड घिना गेल छै। ओकर बाद चलल जाय। देखियौ, पहिले धोबा दै छै, बाद जायल जेतै। कोन डिजाइनके धोइ छै, घुमा घुमा कऽ। बात छै, बाइक वॉश वाला लग हम गाड़ी धोआबऽ आबि गेलियै। गाम घर वाला बात रहे, रोडे पर गाड़ी धोलकै। चलू, इनके बेटा के मूड़न छै ने, इनका फोन कर के छै ने, रहियन मौस खुआबै। हँ हँ, बिल्कुल। बनबै के लुरि ने? हँ, बहुत आए। बनेलियै या ने? हँ, बनेने छी। खुएतै के? हमे खुआब। पक्का? हँ हँ, एकदम। चलू, ई डन छै। हम कियाकि हमरा भौजी सब बहुत नीक खुआबै छै। हँ। हमर भौजी सब बहुत नीक खुआबै छै, तऽ अहाँ वीडियोज में देख सकै छी। तहन ने खुआब नीकसँ ने। अब जयपुर जाउ हम एते दूर, तब जते के बहु नहि ओते के लहठी। की बोल? आइ खुआउ, आइ। आइ खुआब, आइए खुआ दै छी। ओहि लए तैयार छलै। आ मेकअप अगर खराब करब तऽ वीडियो में खराबे आयत, से अपन सोचि लिअ। ठीक छै। चेंज नहि करबै आब? नहि नहि, बिल्कुल नहि। चलू, ठीक छै। हम आब आरामसँ लेट गेलहुँ हेँ एतेक आओर बनेबै बारीक भौजिएके। अगर भौजी मौस खुएथिन तऽ खेबै, नहि तऽ नहि खेबै। डन छै, सोचि कऽ आयल छी। कहि देलियै ने, हम भले पाँतमे खाइ नहि खाइ, अहाँ खुआएब तहने खायब। हैया हमर बारीक इएह छथिन। अहीं छै ने बारीक? इएह खुएथिन। एखन हिनकर बेटाके छनि, बरुआके माय भेली। आप ही खिलाएंगे हमको, हम रुके हुए हैं आप ही के लिए। मुँह में कर खुआब। नहीं नहीं, मुँह में नहीं कर खाए, अहाँ परसि देब तऽ हम खा लेबै कर खाए। कर नहि खा सकै छी? हँ हँ, खा सकै छी, लेकिन बारीक अहाँ छियै आइ, ताहिमे आवेश कऽ कऽ फोन कऽ कऽ अहीं बजेने छी हमरा सबसँ पहिले। भाय सब तऽ बादमे कहलक। के राघव के? दियर लागब। हँ। हँ। तहन अहाँके नहि बजेतै, ककरा बजेतै? बाप रे, ज्यादा ही आवेश कर दिए। तरकारी नहि कनि बचल छै ने? खुशबू तऽ ठीक आबै छै। जायब। भऽ गेलै। रुकू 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 रुकू, बिना हड्डी वाला चाहिए। ठंडा गेलै मौस। बोलिए ना, वो भी सुनिए। ओहिमे हड्डी छै ने, फेकबै नहि। एके बेर पूरी लपेट कऽ धऽ देबै भीतर, बस। हँ, कलेजी देखियौ, ई अहाँके। देखिए देखिए, हाँ। ई भेल अजोध कर। गरम छै पूरी कनि। की भेलै, मुँह तऽ किया तकै छौ? नहि देखा। ई भेल जुएल। मौस ठीक छै। बढ़िया बोल छै। एहन एहन पुतोह जे पंखा नहि भेटलै। पते नहि चलल, एते नीक सब्जी। ई पुतोह नीक छथि, रिव्यू बढ़िया है। कलयुग में जे एहन पुतोह भेटल, पंखा नहि भेटै तऽ कार्टून लऽ कऽ होंकऽ लगलै। कलयुग के नीक पुतोह के लक्षण। आ मामी, अहाँ चूड़े दही खाइ छी ने? नहि ये, अहाँ तऽ मौस तौस सब चीज खींच रहल छी, लेकिन साइड में है। अहाँ पंखा क्यों नहि, अहाँ पंखा के नहि किया बंद केल एहन? अहाँ बना रहल छी, हम की करू? तऽ नहि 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 होतियै नहि तऽ अहाँ हम होके देखलहुँ तहन एलहुँ हेँ। नहि नहि नहि। एहने पुतोह चाही। आ हमरा एखन तक नहि खुएलहुँ हेँ। आब हम घर जाइ छी, भुखले जाइ छी। नहि नहि, केहन बात करै छी? बस आब अहीं के अहाँ बारी। नहि खैया? कर के हम सबसे लास्ट में खायब। अच्छा। ई अहाँके पियर कुर्सी, हल्दी वाला, बहुत कम देखै लए भेटत एहन कुर्सी। प्रशांत किशोर के पार्टी के कुर्सी बुझाइए। प्लेट भेटल है, हॉस्टल सबमे जे प्लेट रहै छै, वएह प्लेट। समय कते भेलैए से बतबै छी। रातिके 1 बाजि रहल छै। 1 बजे खाना खाय लए बैसै छी। है तऽ की भऽ गेलै, घरबैया छियै तऽ 1 बजे, 1:30 बजे की मतलब छै? देखियौ, एकटा भौजी भात दै पर रहली। भौजी, ए ए ए, एना एना एते प्रेम नहि करू, बस भऽ गेलै। ए रुकू रुकू, ये अरे यार कम करू। नहि साबुत नहि, एते की करबै लऽ कऽ? मनुख छै कि जानवर? नहि एते एते प्रेम, बाप रे, एते प्रेम नहि। मौस नहि आउ जाउ। मुँह कान सुखा गेलै, लेटो भऽ गेलै। पुरना दरवाजा पर खड़ा छै भौजी हमर। एहिमे दियौ ने, ओरिया कऽ अनलियै मौस। आइ पहिल बेर अहाँसँ तऽ नीकसँ भेट भेला। एहन नीक भौजी हमरा भेट। बस बस बस, अखन रुक जाओ, रुक जाओ। अरे रुक जाइए यार, खाने दीजिए। केहन बनलै? अहाँ कहिया बना कऽ खुएबै? जयपुर आबऽ पड़त खाय लए। देखी ने, उगि उगि कऽ मटन आनै छथिन। एक बेर अनली है, दोबारा अनली है मौस जाकऽ। खाली झोरे दै छी कि बुट्टी ताकि कऽ दियौ? कहलखिन है अपने देखो। रुकू रुकू रुकू, आब हमरा चाहबो नहि करियै। एक बेर आओर लेब। हाँ, आब अहाँ अपने बना कऽ खुआएब जयपुर तक। खा लै छी, तकर बाद हम अपने ताकि लेब अहाँके। कहि दिन तऽ नहि लेब फिलहाल। एहन बारीक हुए एहन हमरा, लेकिन एहिमे खूब हम खूब अथी छी जे नानियो गाममे थोड़ा छोट, गाँवोमे थोड़ा छोट। इसका फायदा होता है हमको, नहीं तो हमरो कहता है भावो छै घूप करू की बोली। पूरी बनाओ, पूरी बनाओ। कोन गाँव घर है? कोन गाँव घर है? है बिशनपुर। एक दिन पूरी लेने आउ, भात के अथी मांस संगे पूरी खाइ छै। अहाँ नहि खाइ छियै ने? मटन माछ खाइ छियै ने? हिनका पुछलियै ने जे अहाँ आखिरी बेर की कहै चाहबै मरैसँ पहिले? माछ भात कहलखिन हेँ। कहलियै ने हम माउस भात। अहाँ माछके प्रेमी छी ने? माछ पर सेहो साड़ी एकटा ऊपरोसँ देने छथिन साउस राखै लए। भौजी, भौजीके जस रहलनि अपन मूड़न किया बुझल छौ? माउस नीक बनलै तेँ मूड़न जस रहल। चलो, हम जाइ छी, मम्मी ओते रह की। बाय। हँ मम्मी, की कहै कहिया? अखन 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 रह हे अने रे, हमरा घर पर काज नहि कि जाबे तक रहो, जाबे तक रहो। नहीं नहीं। 10 तारीख, 10 तारीख के चलि जेथिन। अहाँके हिसाबसँ हमर माय रहत? अहीं चलू ककरोल में, अहाँके हम राखब। है कहीं ककरोल में हम अहाँ नहि माउस राखब। भात बनाउ, हम आयब। माछ भात ने अहाँके? माछ भात, हँ, माछ। हमर मम्मी माछ बहुत बढ़िआँ बनबै छै। लेकिन अहाँके माउस नीक लागैया ने? तऽ अहाँ लए माछ बनायब ने? अहाँ तऽ तऽ अहाँ माछ बनबेलियै ने? हँ। 2 बजे हम खाना खा कऽ जा रहल छी। कते बजलै? नहि, 1:25। हँ, ताना तऽ मारब। कते? 1:25। कते? घोर बेइज्जती। 1:25। अहाँ लास्ट में भोज में छै। गरैया सब तऽ लास्टे में खाइ छै। नहि, आ भोज में गरैया एक होइते छै। दीदी, घरवैया। गरवैया सब तऽ लास्टे में खाइ छै। हँ, तू कथी नैहर के पक्ष लेके लगली घर भैया? दीदी, हम हिनका कहने रहियै अहाँ पहिले खा लिअ, से नहि खेलखिन। चलू, जे रहलै, लेकिन माउस बढ़िआँ बनल। चलू, आ धन्यवाद। ई अगिला बेर गछलखिन हँ जे जयपुर जेबनि तऽ खुएथिन बना कऽ। हँ, बिल्कुल बिल्कुल। या बंद के शंकर चौक मधुबनी के स्थिति देख सकै छियै। कोई कतौ नहि है। हम अपन देखै छियै जे पहुँचै छी स्टेशन पर। उम्मीद है अगर ओतऽ नहि भेल तऽ अपने सनके मुँह भऽ जायत आ चलि जायब घर। कुत्ता सब देखाइ पड़लौ कमसँ कम? पीछा दऽ कऽ निकलि। हैया एते कुत्ता सब छौ। स्टेशन पर एलहुँ हेँ, मधुबनी स्टेशन। एतऽ अखन जे नहि भेटत, केहन मोन होइतौ रौ? एते दूर आबि कऽ पेट्रोलो बर्बाद भऽ जेतौ। बिना पान के राति नहि कटतौ तोरा? पान, पान ले आनलियौ वएह, बियाह करबने आनलियौ वएह। पान ले आनने रहियौ, बियाह करबने आनने रहियौ। कम पाइ देब, एकटा मे कम चेरी, एकटा मे पैघ चेरी। एक रंग चेरी दियौ ने सबमे। भैया, पान में समय लगतौ, हमरा भैया गुटखा दे दऽ, हम जाइ छी। पान अहाँके बल्क मे लगबेलियै कि घरो पर कोइ कोइ आदमी छथिन जे। ताहि दुआरे। 3 2 5 3 8 1 9 टा हमर छै। नहीं नहीं, एगो वो है, वो बोला है जो हम बोलेंगे वही डालिएगा। के? एगो था आप ही का। ए, के कानून पढ़ल यहाँ जे हम अपना हिसाब से पान लगबे से? कही ने, सब पढ़ल। ओकरा दऽ दियौ, बहुत दूर से लिअ। सही बात। हाँ, बाहर रहै छै ने ई सब। गुजरात रहे। बैग एकदम सही कहलियै ये। ओतै अहाँके एखन ही कॉलेज खोले वाला तैयारी कऽ रहल है। रुइया के? कॉल नहीं नहीं, मनुख के पढ़े रुइया के कॉलेज। रुइया खोलै छै, हिनको कहि देली। ओकरो छै। ई रुइया खरीदता। हमरा में दऽ देलियै। बेसे ले नहि कहै छी भाईजी ओकर। पिपरमिंट देलियै। इहो में टेस्ट नहीं पकड़ लेबै। चले रे भाई। अरे माम, किछु खेलहुँ, किछु मोटरी बनना, ओते नहि मेहनत करऽ पड़तै। या जे राखै लए अभी कह, पान पान केहन छलो से कह। ठीक छलै, एक नंबर छै पान। ई प्रकाश। एक नंबर। भेटै छौ एहन पान सिलीगुड़ी मे? पान भेट जाइए। पान के एकटा समस्तीपुर के पान वाला रखने छी। रखने जेना घर पर रखने रहा, बकले रहा। अगले